कहलहुँ कथी लए आब चिन्ता करै छी अहाँ? नहि चिन्ता करू। चिन्ता केला से मशीन वापस चलि आयत की? आँय, अरे हम छी ने जिंदा, अहाँके फेर से कमा खटा के फेर एगो नया मशीन अहाँके खरीद देब। नहि घबराउ। ओ नहीं तो 24 घंटा के यहाँ सहल छी। जाओ, उठ के जाओ, पारन तारन कऽ लिअ अहाँ, जाओ। की पारन करू? नहीं, हम करबे पारन। हमरा तऽ पूजा पाठ पर से विश्वास उठि गेल, विश्वास उठि गेल। कलयुग में ना जते जे पूजा पाठ करे है ओकरा ओते कष्ट होइ छै, ओते। सब दिन सब महादेव जी के पूजा करे दियल कि हमर दिन सुदिन होता, लेकिन नहीं, एहन कुछो नहीं होइ छै, सब ढोंग छै। भगवान दुनिया में छेबे नहीं छै, नहीं छथिन भगवान, नहीं छथिन। ताहि दुआरे आइ के बाद हम पूजा पाठ नहीं करबे, नहीं करबे पूजा पाठ हम, रह दियो, नहीं करबे पारन तारन। कहते हाँ, सब विश्वास के साथ सब दिन से पूजा पाठ करे थे महादेव जी के, आ से आए उनकर व्रत में छी, हम कह रहल छी किया। देखो तो चारों तरफ से संकट ही संकट, अहाँ के काज छूट गेल। दोसर तरफ चाहली एगो मशीन लऽ लै छी, सिलाई कटाई कऽ कऽ अपन दिन दुनिया चलायब, लेकिन ओहो मशीन चोरी भऽ गेल, ओहो मशीन चोरी। हम की करू हम? ताहि दुआरे एहिके बाद हम कोनो पूजा पाठ नहि करबै, कोनो पूजा पाठ नहि। जहिना होतै तहिना रहबै, लेकिन कोनो पूजा पाठ नहि करबै। अब भाग। रे चुना ललवा, रे चुना ललवा, सुनै नहि छी? मालिक, पैसा लऽ लेलको तऽ पहुँचेबो केलको। गोर लगै छी मालिक। की कहू मालिक अहाँके, एते कमाइ छी मशीन लऽ के रुपैआ, आ तब देल नहि पार लागै छौ। मालिक, कोन पैसा हम कमैये, कहाँ से कमैये? अरे मशीन देखियो मालिक, चोरी भऽ गेलै। कतऽ से हमर कनिया सिलाई कटाई करतै, कतऽ से? अब चोरी भऽ जा, किछु भऽ जाओ, हमरा पैसा दे, हमरा चाही पैसा। मालिक, अब एकाएक जे कहबै अहाँ हमरा पैसा देले, तऽ हम कतऽ से गरीब आदमी देब अहाँके? जेहो आहार छल सेहो चोरबा छीन लेलक। अब छीन लेलक तऽ ओकर मालिक हम छी की? आँय मालिक, देखो हिनका सामने हाथ जोड़े छी हम। हमरा की हाथ जोड़ब? हाथ जोड़ के कहै छी, बस कुछ दिन के मोहलत दऽ देथुन आरो हिनकर पैसा लौटा देखियौ, देब। आगे बड़ खराब है, घर में ताला मारब तो पता है के चलो नहीं रोड पर आबि गेल तऽ। नहीं मालिक, एक तो रोजी रोटी छीन गेल, ऊपर से घर में जब ताला मार देथिन तो फिर हम सब कहाँ जाके रहबे? है ना, नहीं करते, बस किस दिन के मोहलत दे दे। सही बात बड कहे। से बड हम देब 24 घंटा के, 24 घंटा में हमरा देबै तहन तऽ ठीक छै, नहीं तऽ आगे बहुत खराब बात भऽ जायत। हम जा रहल छी से कहि देलहुँ हम। हे भगवान, हम कहाँ से हिनकर पैसा देब, कहाँ से? चिंता नहीं करू वहाँ, अब जे करथू से अब महादेवे करथू, हुनके पर छोड़ दियो सबटा। कहलियो दोस्त, तू 100-200 के पाइप चुरा के एली, हम देखी 5-10 हजार के मशीन चुरा के एली रात में। दोस्त, एते महंगा मशीन कहाँ से हाथ में गेलो रे? ए, ई चूनापुर में से ले लिए चुरा कर। चूनापुर में से? हाँ। कोई मगर पार्टी के चोरली हन की? नहीं दोस्त, पार्टी बड़ा नहीं छलो, पार्टी छोटके छलो। दोस्त देख, अपन सबके की इरादा छै? अरे मत के अमीर हा के लूटे के, गरीब हा के नय। त की करिए, रात में कतौ हाथे नहीं लगले तो वापस घर घूम के घर आवे छलिए तो रास्ता में देख लिए एगो घर, तो यहाँ घर में से मशीन साफ कर देलिए। अरे केकर घर आ केकर घर में से मशीन साफ के लिए हम? ई चुनालालबा के घर के मशीन है। चुनालालबा के घर के मशीन? आहा दोस्त, कते गलत काम के लिए। वो बेचारा कते गरीब आदमी है कर। अरे नौकरी करे छलै, ऊपर से ओकर नौकरियो छूटि गेलै, कतौ होके नहीं है कर। आ एगो मशीन के छलै ओकर आसरा, हाँ, आ सेहो मशीन चोरा के लऽ एलही। देख दोस्त, अभी ओ केना जियत होतै? अरे ओ तऽ महादेव के पुजारी छै, आ अपनो सब महादेव के पुजारी छियै। अरे एगो महादेव के पुजारी होके आ एगो महादेव के पुजारी के घर में चोरी कऽ लेलही, ई नीक हेतै दोस्त? नीक भेलै? नहीं नीक भेलै दोस्त, नहीं नीक भेलै। तू साफ साफ कही ना, तू 100-200 के पैंट चोरी लिया, हम एते महंगे सामान चोरी लेते, तू जरे छी। जोरे के बात नहीं छै। अरे अपना सब चोर जरूर छियै, मगर कोनो गरीब के अपना सब सताबै नहि छियै, कोनो गरीब के नहि सताबै छियै। दोस्त मालूम हो चूनालाल के कनिया कर्जा उठा के आई मशीन खरीद लऽ के छै, आ ई जे मशीन चोरा के लऽ एलही कते ओकरा पर बीतैत हेतै। हमरा किछु नहि सोचे के यऽ, हमरा बस एतबे पता यऽ कि मशीन बेचबै आ होली धूमधाम से मनेबै। दोस्त होली के टेंशन नहीं ले, अरे होली में हम अपना तरफ से खर्चा करबो, हम पार्टी देबो, धूमधाम से होली मनेबै। मगर दोस्त जकर मशीन लऽ के एली है ना चूना लाल के, ई मशीन वापस कऽ दियौ दोस्त। चलू ना, उठू ना, चलू ना, पारण कऽ लिअ ना अहाँ। अरे कते दिन अहाँ उपास रहबै? ओ मशीन के बेथे अहाँ अन्न पानि त्यागि देबै, ओहिसे घुमि के चलि आयत ओ मशीन। हाँ अरे घूम के तो नहीं हेतै, लेकिन पता है माता जिया के मन नहीं करे, आब जिया के मन नहीं करे कनको। फेर देखू एहन बात नहीं बाजू। अरे एगो मशीन के ले जाय दियौ, हम ठानि लेलहुँ हन आब कि हम परदेश चलि जायब। परदेश? हाँ, आ एगो के बदला दूगो मशीन अहाँके हम खरीद के देब। अरे ई अहाँ की बाजि रहल छी? सही बात बाजि रहल छी। होली में लोग परदेश से घर आवे है, होली के समय में अहाँ परदेश जेबै? अहाँ की भऽ गेल? अरे होलियो त्योहार ओकरे लिए है जकरा पास दूगो रुपया छै, आ जकरा पास पाइये कौड़ी नहि रहतै ओ होली मना के की करतै? से तऽ बात सही छै अहाँके। तऽ ताहि दुआरे हम ठानि लेलहुँ हन कि हम आब परदेश चलि जायब, ओतऽ से कमा कमा के हम अहाँके रुपया भेजब आ एगो के बदला दूगो मशीन अहाँ खरीदे लेब, बुझलहुँ? चल चल उठू, खाना पीना बना लिअ, जाओ चल चल, नहीं घबरा, की भऽ गेलै? छोड़ू, हटाउ। यौ की? ओ यौ मशीन गे माय गे, यौ ई मशीन अपने मशीन छै यौ, अपन मशीन। हाँ देखे ना, ई सब महादेव के कृपा छथि, हुनके कृपा से आई अहाँ के चोरायल मशीन घर वापस चलि आयल। महादेव ई नहीं चाहे छथुन कि अपना भक्त के कनाबी, ई तऽ यहाँ से जाचना लेलखुन महादेव कि एहि जाचना में ठहर सकै छै कि नहीं ठहर सकै छै, आ जे ई जाचना में ठहर जाए उएह सच्चा भक्त होइ छै महादेव के। आइ देखियौ कते अहाँ अथी भऽ गेल छलियै से हमर मशीन चोरी भऽ गेल, आब की हैत नहि हैत। आइ देखियौ हुनके चमत्कार से आबि गेल ना घर वापस मशीन। ताहि दुआरे इंसान के कखनो निराश नहि हेबाक चाही, महादेव पर भरोसा रखबाक चाही। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, आइ देखियौ हमरा घर में मशीन चोरी भऽ गेल छलै, हमर कन्या कते निराश भऽ गेल छलखिन आँय, लेकिन हमरा सबके महादेव पर भरोसा छल, महादेव जरूर कष्ट निवारथिन। आइ देखियौ चोरायल मशीन घर वापस चलि एलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कखनो केहनो संकट आबै तऽ इंसान के कखनो निराश नहि हेबाक चाही, भगवान पर भरोसा रखबाक चाही, भगवान हर कष्ट के दूर कऽ दै छथुन।